ई कोविड-19 कोरोना वायरस के अवस्था तऽ रूपनीके की कहबै, दुनिया आक्रांत छै। बहुत बड़का संवेदनशील घड़ी आयल छै अखनका आम जनताके लेल। पर्सनल रूपनी गाउँपालिकाके सन्दर्भमे कहबै तऽ हमरा सबके गाउँपालिकामे अखन तलिक एहन ई कोरोना वायरस पॉजिटिव नहि निकलल छै। तथापि बाहरसँ जे साथी सब आयल छै, ई साथी सब जे इंडियाके बॉर्डर पर ओहि दिना कोनो भन्सार पर जे पालिकाके आदमी छै, ओहि पालिका पालिकाके अध्यक्ष संगे समन्वय कए के ओकरा क्वारंटाइनमे 14 दिन राखैके जे कंसेप्ट छै, ताहि तहत हमसब लाबने छी। ओकरा हमर रूपनी गाउँपालिका 4 नंबर वार्ड छपकीके सामुदायिक भवनमे 5 बेडके ओकरा क्वारंटाइन व्यवस्थापन कए ओकरा सारा अपना निगरानीमे राखने छी। दोसर बात, एहिके सन्दर्भमे जे सामान्य 100टा 6 वार्डमे हेल्थके सब साथी सबके बोला के हमरा सबके हेल्थ डेस्क राखल जाय, ओहि हिसाबसँ 6 वार्डमे हेल्थ डेस्क राखल गेल छै। तथापि उपकरणके अभावसँ स्वास्थ्यकर्मी साथी सब भी बहुत डरा रहल छै। आइ हम खुद अपन 1 नंबर वार्ड जे छै, रूपनी गाउँपालिकाके 1 नंबर वार्डमे स्वास्थ्यकर्मी साथी सबके कुछ गुनासो एलै जे न एहिठिना जे छै से PPE छै, न थर्मोगन छै, न हमरा सबके कोनो सामग्री छै। एहि अवस्थामे हमसब केना चेक जाँच करै लए जेबै? तऽ हम कहलियै, अपने सबके काम ई चेक जाँच करैवला नहि छै। अपने सब सामान्य तरीकासँ जे पम्पलेट छै, ई पम्पलेट वितरण करू, हाथके हैंड वॉश लऽ के सफा करैके सलाह दियौ, साथी सबके जनचेतना जगाबैके बात करू। ओहन संवेदनशील व्यक्ति सब जे छै तऽ ओकरा सम्बन्धित जगहमे जानकारी कराके ओकरा जे छै से गजेन्द्र नारायण सिंह अंचल अस्पतालमे ओकरा जे सामान्य फीवर सब आबै छै, ओकरा ओहिठाम पठाबैके हमरा सबके सबके निर्दिष्ट कए देने छियै। तथापि ओहिसँ जे बेसी होइ छै, ओकरा धरान पठबैके हमरा सबके जे छै से प्रत्येक ओहि दिना बंगलाके मीटिंगमे जे जाहि गाउँपालिकामे एम्बुलेंस छै, ओहि एम्बुलेंसमे बीचमे ओकरा जे छै से अहाँके फाइबर लगाके जे से ड्राइवर आ गाड़ीके सुरक्षित रहै, ई सारा व्यवस्थापन हम केने छियै। तथापि अखनिका लेल एकटा जनमासमे ई भ्रम फैल गेल छै जे पालिकासँ, स्थानीय निकायसँ हरेक जगह सेवा सुविधा दै छै। ओहि गाउँपालिकामे कहलै ई गाउँपालिका देलकै, एहि गाउँपालिकामे कहलकै ओ गाउँपालिका देलकै। तऽ हमरा सबके एकटा जे ई व्यापक आम जनमासमे जे एकर लेल पालिका द्वारा की सहयोग होना चाही, हमसब तऽ शुरूमे एकर इक्विपमेंट सब जेना PPE छै, थर्मोगन छै, हैंड वॉश छै, साबुन छै, मास्क छै, ई सब सारा व्यवस्थापनके लेल यदि मास्क हम वितरणो करै छियै तऽ प्रत्येक जे पॉपुलेशन 29,800 हमरा गाउँपालिका भीतरमे छै, ओहि प्रत्येक आम जनताके यदि नहि देबै तऽ हाहाकार मचतै, टेंशन हेतै, लड़ाइ झगड़ा हेतै। तऽ हमसब उसका इमरजेंसी बैठक बैठा कऽ आइ कार्यपालिका के इमरजेंसी प्रत्येक वार्ड के वार्ड अध्यक्ष के और गाउँपालिका के अध्यक्ष, उपाध्यक्ष, स्वास्थ्य के सब साथी सबके बोला के हमरा सबके निर्णय के लिए जे प्रत्येक घर में घर दूरी में एकटा साबुन और प्रत्येक व्यक्ति के मास्क, 15,000 मास्क चलि आयल छै। 15,000 मास्क के हमरा सबके 10,000 मास्क के और जे छै से बात कए लेने छियै। स्वास्थ्य शाखा से बात केलाके बादमे तऽ एकटा काल्हिसँ हमर ई अभियान चलतै जे प्रत्येक वडा के स्वयंसेविका संघ, ओहिठिना के जनप्रतिनिधि संघ, वडा अध्यक्ष और हरेक पालिका भरिमे गाउँपालिका के अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रमुख प्रशासकीय द्वारा अनुगमन रहतै। वही अनुगमन केलाके बादमे कोन ठाम की व्यवस्थापन करऽ पड़तै से करबै। काल्हि खिना हमरा सबके प्रत्येक वार्डमे हेल्थ डेस्क राखैके लेल 1 दर्जन के हैंड वॉश, 4-5टा साबुन, बाल्टीन, आरी, ई सैटा सबके हम सब वार्डमे पठा कऽ टेंट लगा के व्यवस्थित कए देने छियै। तथापि रहि गेलै सवाल जे PPE सम्बन्धमे जे एकटा कंसेप्ट बिगड़ल छै स्वास्थ्यकर्मी सबके जे हमरा सबके PPE चाही, तकर बाद जे छै से ओकरा फीवर जाँचमे सबसँ इम्पोर्टेंट छै अभी थर्मोगन। PPE लगा के, थर्मोगन लगा के रहतै तब ओकरा फीवर चेक कए सकै छै। लेकिन थर्मोगन हम आइ मंत्रियो जी से बात केली, हरेक जगह पालिका सबसँ कोर्डिनेशन के लिए, अपने सब कतऽसँ लाबलियै? सब कहै छै अपने नहि पुगल छै, एकटा कोइ 2टा छै। तऽ हम आइ मंत्रीजी हमरा आश्वासन देलकै। आब कतेक तली मंत्रीजी एहि चीजके हमरा सबके जे छै से गुहार सुनि दै छै जे थर्मोगन कमतीमे हम कहलियै जे 3टा हमरा जे छै से व्यवस्था मिला दिअ। प्रदेश सरकारके सामाजिक विकास मंत्रालय से बात केलियै तऽ थर्मोगन चलि अयलाके बाद हमर गाउँपालिकामे वार्ड नंबर 6 मारी तेरहोता और वार्ड नंबर 4 आधारभूत विद्यालय छपकीमे 2 ठिना 10 बेड के छपकी और 15 बेड के तेरहोता स्कूल में क्वारंटाइन के व्यवस्था केने छै। सारा चीज वडा कार्यालय के निर्देशन देल गेल छै जे अपने सब ओहि क्वारंटाइन 15 बेड के बनबै के लेल की की इक्विपमेंट चाही, अपने सब अखनिए से लागि जाउ। और अपना वार्डमे बाहर से एलहा जे आदमी छै, आइ एकटा आदमी कतार से आयल रहै, जे आदमी घरसँ भागि गेलै ओतोसँ भागल रहै, ओ आदमी अखनी तिरहुत गाँवपालिकाके अध्यक्ष ही फोन केलकै जे अपनेके 2 नंबर वार्डके एकटा आदमी जे छै से फरार रहै, हम ओकरा पकड़ने छी, ओकरा क्वारेंटाइनमे राखने छी। तऽ हम कहलियै ठीक छै अध्यक्ष जी, अपने राखल जाउ ओकरा, काल्हिसँ परसू तलिकमे अपनेके यदि ओहिठाम एवेलेबल छै रह देल जाओ, नहि छै तऽ परसू हम ओकरा लाबि कऽ हम अपना क्वारेंटाइनमे ओकरा व्यवस्थापन कए कऽ राखबै। क्वारेंटाइनमे रहैके लेल सारा आब कतेक आदमी की छै तऽ विपन्नो परिवारके लोक छै, आब घर नजदीक हेतै ओ सब कहै छै घरेमे हमरा सबके व्यवस्थित राखबै, लेकिन ओहिपर भरोसा विश्वास कए छन कए सकै छी। ताहि खातिर हमसब एते सजग छी, बाहरसँ एलहा आदमीके ओकरा 14 दिन तक क्वारेंटाइनमे राखैके व्यवस्थाके लेल सम्पूर्ण प्रक्रियासँ हमरा सबके निर्णय कऽ लेलियै। अखनी न मास्क देलासँ ई समस्या समाधान हेतै, न साबुन देलासँ समस्या, हरेक व्यक्ति घरमे साबुन यूज करै छै, तथापि एकटा जे मानसिकता छै ओहि मानसिकताके तोड़े खातिर मास्क या साबुनके व्यवस्थापन डोर टू डोर हमरा सबके काल्हिसँ जे छै से व्यवस्थापन करबै। सवाल रहि गेलै अखनी सबसँ एकर बड़का उपाय छै जे होम कर्फ्यू जे लागल छै अखनी, एकरा जे छै से लॉकडाउन जे कए रहल छै, एहिसँ सरकार ई बहुत बड़का निर्णय लेने छै, अच्छा निर्णय लेने छै। अच्छा निर्णय केलाके बादमे की हेतै तऽ एक दोसर घुलमिल नहि करतै, सम्बन्ध गाँचतै नहि, भीड़ भड़क्का नहि हेतै, एक जिलासँ दोसर जिला नहि जेतै, एक गाँवसँ दोसर गाँव नहि जेतै, एक घर परिवारसँ दोसर घर परिवार नहि जेतै। तऽ सबसँ बड़का सचेत एकर वएह छै, सबसँ बड़का ट्रीटमेंट ई छै। जबकि कोनो भी आइ तक दुनियामे वायरसके इलाजे नहि भेल छै और ई एते डेंजर वायरस छै, एकरा संयमता नहि अपनाके यदि छोड़ि देल जाय ई गामके गाम सुन भए जेतै। आइ इटली सन देशके ई अवस्था छै, हमर अहाँके नेपालके सन्दर्भमे न तऽ साधन स्रोत छै, न तऽ ओते इक्विपमेंट छै आ न ओहन दक्ष डॉक्टर सब छै। हरेक व्यक्ति भयभीत भए गेल छै, तऽ एहि केससँ भयभीतो होइके अवस्था नहि छै। आ एकटा आदमीके सामान्य फीवर एलै, कहै छै ओहिठामके हमरा फोन केलकै, प्रहरी कहै छै नहि जाइ छै, डॉक्टर नहि जाइ छै। हम कहलियै कोइ डराइके आवश्यकता नहि छै भाइ, नजदीक जेतै ओकरा टच करतै तकर बाद ने ओहन किसिमके यदि पॉजिटिव रिपोर्टे हेतै तब लागतै। लेकिन हम सब वार्ड अध्यक्ष सबके कहि देलियै अपने सब 2 मीटर 3 मीटर अलगसँ ओकर अवस्थाके बारेमे ओकरा सही सलाह सुझाव तऽ अपने कमसँ कम दऽ सकै छियै। यदि गाँवके लोक कोइ ओकरा सही सलाह सुझाव दैके लेल नहि जेतै तऽ ओ व्यक्ति सही उपचार की पाबतै, सही डायग्नोसिस कतऽ हेतै, कतऽ इलाज करायल जेतै, ओहन वातावरणमे एते भयभीत होइके अवस्था नहि छै। अध्यक्ष जी, अपने ई सम्पूर्ण तैयारीके बात कहलियै, मुदा अखन एकटा सबसँ पैघ बात छै जे सोशल डिस्टेंस, सामाजिक दूरी बढ़ा कऽ रखनाइ, जे कमसँ कम 1 मीटरके डिस्टेंस, ताहि दिस अपने सब कते जनचेतना फैलेलियै? बिल्कुल, जाहि दिना अहाँके लॉकडाउनके अवस्था भेलै ताहि दिना साँझके हमर पालिका भरिके जते सदस्य कर्मचारी छै सबके फेसबुकसँ ओकरा जानकारी गेलै, फोनोसँ, जे अपने सब अपना अपना टोल मोहल्लामे सबके घुमिके कहि दियौ जे घरसँ बाहर नहि निकलै लए। बहुत बड़का अवस्था खराब छै, घरसँ बाहर नहि निकलबै तऽ अहाँके सबसँ बड़का जे छै से इलाज इएह छियै। ताहि लए कऽ किछु की होइ छै, हाईवेके एरियामे एहि साइडमे आदमी सब पूरा प्रहरी परिचालन आओर भेल रहै, आदमी सब कन्विंस केलकै तऽ सजग रहै। नीचा साइडमे आदमी सबके हटिया बाजार कोनो ठिनाके ई सबसँ बड़का अखनी समस्या, ई हनुमान आराधना, रामायण पाठ, अष्टजाम, सबके भोज भतेर सारा चीजके हमसब जे छै से कैंसिल करवा कऽ एहि चीजमे नियंत्रण आबि गेल छै। रहि गेलै सवाल जे ओहि दिना राजविराजमे हमरा सबके बंगलाके बैठकमे रहै तऽ आफ्नै लागि गरिरहेको छ भने जनताले के महसुस गरिरहेको छ कि अर्काको लागि काम गर्ने या बन्द गर्न भनिरहेको छ। त्यसकारण सजगता अपनाउनको लागि, सतर्कता अपनाउनको लागि यहाँको मान्छेले टेरेन भने प्रहरी परिचालन, सेना परिचालन र जेसुकै परिचालन गर्नु पर्यो भने बाध्य भएर उहाँहरूलाई रोडमा उत्रुनुपर्छ भने हामी तैयार छौँ। शेष सन्दर्भमे अखनियो करिब करिब अहाँके जे छै से आब 2 दिनसँ 3 दिनसँ रोडपर जे छै से आर्मी परिचालन छै, सेनो छै, ई सब सहज तरीकासँ आदमीके रोकै छै, कन्विंस करै छै। एहिसँ लए कऽ अखनी अहाँके बहुत नियंत्रण छै। आइ रोड पर देखैत हेबै एकोटा गाड़ी नहि छै। अध्यक्ष जी, अखन के एहि राष्ट्रीय संकट के घड़ी में लॉकडाउन छै, एहन अवस्था में एहि गाँवपालिका भीतर के हाट बाजार सबटा बंद छै, दैनिक उपभोग्य वस्तु खाद्य पदार्थ आदमी तक पहुँचेबाक लेल अपने सब केहन व्यवस्था मिलेने छियै? एकर लेल हमरा सबके की केने छियै, अहाँके जे किराना पसल छै जाहिठाम राशन मिलै छै उ पसलके 2 घंटा एकदम डिस्टेंसमे 3 मीटरके डिस्टेंसमे व्यापारीके कहल गेल छै आओर ग्राहकोके कहल गेल छै जे अपने एहि डिस्टेंसमे सामान दियौ लियौ, संयमता अपनाके। हरेक पसलमे हमरा सबके हैंड वाशके आओर बाल्टीन पानिके छै हाथ धोइके व्यापारी सब जे छै से ओकरा सामान दै छै। सामान्य रूपसँ रहि गेलै। अखनी फिलहाल तरकारीके बड़का अभाव छै। तऽ काल्हि खिना रोपनी बाजारके जे हटियामे किछु व्यापारी सब एलै, प्रहरी भागा भाग भेलै, तऽ ओकरा हमसब कनिए कला व्यवस्थित कए कऽ सिंगल व्यापारी रहि कऽ ओकरा 10 मीटर 20 मीटर परसँ 2टा 3टा व्यापारी हालाँकि प्रहरी पठा देलकै, लेकिन ओहूसँ गाँवो घरमे जकरा साग सब्जी छै तऽ डोर टू डोर घरेसँ जे बिक्री वितरण करैवला छै, तऽ अखन तलिकमे एहन किसिमके गुनासो नहि एलै। राशनके किराना दोकान खुलि जाइ छै, ओहिसँ समस्या समाधान भऽ रहल छै। समस्या कतऽ छै, हम नेपाल सरकारसँ आग्रह करै छी अहाँ सबके पत्रकार मार्फत जे आइ भरखरे 2-3 आदमी हमरा फोन केलकै, हमर गाउँपालिकाके कोइ बचिया काठमाडौँ महानगरपालिकामे अध्ययनरत रहे, अध्ययनरत केलाके बादमे ओ प्लेनके टिकट लेने रहै, प्लेनके टिकट कैंसिल भए गेलै, प्लेन कैंसिल भए गेलै, सब प्लेन बन्द भए गेलै। कोनो होटलमे छै, होटलमे 4 दिन आबि गेलै, 4 दिन होटलोवला ओकरा राखै लए तैयार नहि छै, लेडीज छै, आओर ओ लेडी कहै छै हम जे कोनो साथियोके डेरा पर जेबै तऽ प्रहरी हमरा नहि जाय दै छै। एहि अवस्थामे हमरा कोनो वैकल्पिक उपाय कए कऽ जे छै से हमरा अपने अंकल लए देल जाउ। औरो कोनो साथी सब जे कतहु बैठल छै तऽ सरकारके दायित्व कोन व्यक्ति कोन अवस्थामे बैठल छै, ओकरा पासमे पैसा छै कि नहि छै, ओकरा कहलियै हम पैसा एहिठामसँ पठाबै छी, I M E मे जाकऽ उठाउ, तऽ कहै छै कोन I M E मे जेबै, एहिठामसँ होटलसँ निकले नहि दै छै। तऽ ओहिके लेल सरकार एकटा सामूहिक निर्देशन निकालू जे एहन अवस्थामे नेपालेमे रहैवला विद्यार्थी नेपाले जेतै आओर सुरक्षित छै तऽ ओकरा यातायातके व्यवस्थापन मिलबैके लेल नेपाल सरकार पहल कए दू। नहि यातायातके व्यवस्थाके यदि पहल नहि करै छै तऽ ओकरा राशन पानीके व्यवस्था सम्बन्धित ठाममे पुगबैके वातावरण सरकार बना दो। ई हम आग्रह करै छी, अपील करै छी। एहन बहुतो जगह विद्यार्थी सब और काम करैवला लोक सब नेपालोमे नेपालमे बैठल छै, सुरक्षित छै, मने लॉकडाउन अन्तर्गत ओकरा जे छै से अहाँके ओ अनुशासन पालन ना करै छै, लेकिन खाना तऽ चाही, राशन चाही। एहि लए कऽ सरकारके एहिपर गम्भीर ध्यान आकर्षण करऽ पड़तै। अनुरोध करै छी हम जे नेपाल सरकार एहिपर एकदम गहन विचार करै।